राजधानी दिल्लीक संस्कार भारती सभागार में मैथिली साहित्य महासभा द्वारा बीतल दिन बसंतोत्सवक आयोजन अत्यंत भव्यताक संग कयल गेल। एहि अवसर पर 2 दर्जन से बेसी कवि कवित्री लोकनि अपन काव्य पाठ प्रस्तुत कयलनि। से वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहि से पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। असल में आईटीओ स्थित संस्कार भारती सभागार में मैथिली साहित्य महासभा द्वारा सफलतापूर्वक बसंतोत्सवक आयोजन कयल गेल, जाहि अवसर पर 2 दर्जन से बेसी कवि कवित्री लोकनि अपन काव्य प्रस्तुति देलनि। दीप प्रज्वलन के संग शुरू भेल एहि कार्यक्रम में मुख्य अतिथि के रूप में अखिल भारतीय मिथिला संघ के अध्यक्ष विजय चंद्र झा उपस्थित छलाह। मैथिली साहित्य महासभा के जते प्रशंसा करियो थोड़ अछि। कम समय में एकटा समूह बना लेलक। तो ओतहि कार्यक्रम में मंजूषा झा, डॉक्टर प्रमोद झा, आरती प्रिया, विनय कुमार, डॉक्टर आभा झा, मुरारी मैथिल, शालिनी झा, रजनीश गिरी, बबली झा, दीपक राय, आभा झा, पूनम झा सुधा, अक्षय आनंद सन्नी, आरती झा, बद्रीनाथ राय, कवि एकांत, अखिलानंद झा रमन, सुजीत कुमार, अखिलेश कुमार, हेमंत झा, निशा झा, आनंद दास, पवन ठाकुर आ निशा किरण अपन कविता पाठ केने छलथि। स्वागत अतिथि महान, अपनेक स्वागत अछि श्रीमान। पढ़ गेला फुटानी रो बौआ, आबू कॉलेज किछु काज रो, बाप बुढ़ारी में अखनो खटै छौ, नहीं होइ छौ कतबो लाज रो। जे कालक गाल गेला समय भूकंप खोलल मृत्युक द्वार, जे कालक गाल गेला समय भूकंप खोलल मृत्युक द्वार, ओ शत सहस्र आबाल वृद्ध, ओ शत सहस्र आबाल वृद्ध, अर्पित नोरक अविरल तराहर, अर्पित नोरक अविरल तराहर। जनतब इहो जे एहि कवि गोष्ठीक अध्यक्षता हितनाथ झा केने छलाह, त मंच संचालन सोनी चौधरी, निवेदिता झा आ भावना मिश्रा संयुक्त रूप से केने छलीह। कवि गोष्ठी से पूर्व सामूहिक गोसाउनिक गीतक गायन भेल आ तकरा बाद मैसामक अध्यक्ष सुनीत ठाकुर मैसामक यात्रा आ क्रियाकलाप प्रस्तुत केलनि। पशुपति सहज सुमति वर दिया हे गोसाई, अनुगत गति तुअ पाया। एहि कार्यक्रम में मारिते रास प्रबुद्ध मैथिल लोक उपस्थित छलाह। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया के हाल खबर सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सबक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगे मिथिला चैप्टर .com पर सेहो विजिट करी। पूरा वीडियो देखबाक लेल बहुत बहुत आभार। कैमरा के पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।